के कला संस्कृति आ संस्कार के करे उजागर। देश विदेशक समाचार सब घर घर में पहुँचावे। सुनू यही ना झूमू अपन रेडियो अपन तार। सुनू यही ना झूमू अपन रेडियो अपन तार। जी अछि जानकी एफ.एम. 106 मेगाहर्ट्ज। अछि जानकी एफ.एम. 106 मेगाहर्ट्ज। अछि जानकी एफ.एम. 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगा हर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। मधेसी जनतकार फोरम लोकतांत्रिक धनुषा केने बंदक कारण जनकपुरक जनजीवन आइ प्रभावित। दर्जन से बेसी सवारी साधन में तोड़फोड़। मधेसी जनतकार फोरम लोकतांत्रिक धनुषा स्थानीय विकास अधिकारी से 2 करोड़ 60 लाख रुपया मांग क गैर राजनीतिक चरित्र प्रदर्शन केने सर्वदलीय संयुक्त आरोप। निजी शिक्षक संगठन के आंदोलन आइ सेहो रहल जारी। आयल निगम आ टैंकर व्यवसायी बीच सहमति, ईंधन आपूर्ति सुचारू। प्रधान न्यायाधीश के प्रधानमंत्री बनाबऽ के नहि मिलत रिट पर सर्वोच्च चैत 1 गते सुनवाई करत। आ रौतहट में गांव सचिव कार्यालय नहि गेल तऽ हाथ कार्रवाई। मधेसी जनतकार फोरम लोकतांत्रिक आह्वान केने बन्दक कारणे आइ जनकपुर लगायत मधेसक जनजीवन प्रभावित भेल अछि। बन्दक कारणे भोरे सँ कोनो सवारी साधन सब चलऽ नहि सकल अछि तऽ शैक्षिक संस्थान, कल कारखाना, बाजार सब पूर्णरूपेण ठप रहल। आइ भोर बन्दक अवज्ञा केने कहैत फोरमक कार्यकर्ता सब शिव चौक में ज 1 प 1472 नंबर के जीप आ रामानंद चौक राम चौक में ज 1 प 520 नंबर के मारुति कार में तोड़फोड़ केने छल। पिराड़ी चौक में काठमाडौँ से आबि रहल नाइट बस में सेहो तोड़फोड़ केने बस व्यवसायी सब बतौने छल। स्थानीय विकास अधिकारी संग बातचीत करऽ के क्रम में पुलिस अपन कार्यकर्ता के मारपीट केने कहैत फोरम लोकतांत्रिक जनकपुर बंदक आह्वान केने छल। एहि बीच मधेसी जनतकार फोरमक अध्यक्ष तथा संयुक्त समाजवादी लोकतांत्रिक मोर्चाक संयोजक उपेन्द्र यादव आ प्रधानमंत्री बीच आइ भोर भेंटवार्ता भेल अछि। भेंटवार्ता के क्रम में लोकतांत्रिक मोर्चाक संयोजक यादव 24 गते भीतर चुनावी सरकार निर्माण कर आग्रह केने छलखिन। जवाब में प्रधानमंत्री भट्टराई विभिन्न दल सब आगामी 24 गते के लेल आह्वान केने नेपाल बंद फिर्ता लेबा आग्रह केने छलखिन। भट्टराई 2 दिन भीतर चुनावी सरकार के निष्कर्ष लगाबऽ के सेहो दावी केने छलखिन। मधेसी जनतकार फोरम लोकतांत्रिक धनुषा स्थानीय विकास अधिकारी से 2 करोड़ 60 लाख रुपया मांग क गैर राजनीतिक चरित्र प्रदर्शन केने सर्वदलीय संयंत्र आरोप लगौलक अछि। योजना मांग केला पर योजना नहि देला पर स्थानीय विकास अधिकारी के गाड़ी बेचत क परिषद भाड़ा के काज क अनिश्चितकालीन बंद केनाइ लज्जास्पद रहल संयंत्र द्वारा जारी विज्ञप्ति में उल्लेख कयल गेल अछि। संयंत्र विवाह व्रतबंध लगायत एसएलसी के समय में बंद हड़ताल केनाइ राजनीतिक चरित्र के पराकाष्ठा रहल समेत जनौने छल। फोरम लोकतांत्रिक सर्वसाधारण के अविलंब सुरक्षा के मांग समेत कयलक। संयंत्र सर्वसाधारण के अविलंब सुरक्षा के मांग समेत कयलक अछि। यदि सुरक्षा नहि देल गेल तऽ सर्वदलीय संयंत्र फाल्गुन 25 गते से विभिन्न कार्यक्रम करब बाध्य हैत विज्ञप्ति में उल्लेख कयल गेल अछि। एम्हर मधेसी जनतकार फोरम लोकतांत्रिक धनुषा, नेपाली कांग्रेस लगायत किछु राजनीतिक पार्टी सब अपन आंदोलन के विरुद्ध झूठ फूस के प्रचारबाजी में लागल प्रति घोर निंदा केने छल। फोरम लोकतांत्रिक नियत सही क छलफल क अपन पार्टी के कमी कमजोरी देखाबऽ समेत चुनौती देलक अछि। विभिन्न 4 सूत्रीय मांग रखैत आंदोलनरत पीड़ित राहत शिक्षक हकित संरक्षण संघर्ष समिति धुनसाक रिले अनशन आइ 8म दिन सेहो जारी रहल। शिक्षा सेवा विभाग द्वारा गठित छानबीन समिति के अस्वीकार करैत संघर्ष समिति रिले अनशन के निरंतरता देने छल। प्राथमिक विद्यालय राहत शिक्षक संबंधी विषय में छानबीन करबाक लेल शिक्षा निर्देशनालय हेठौड़ा के निर्देशक महेंद्र प्रसाद पौडेलक संयोजकत्व में गठित 3 सदस्यीय छानबीन समिति के संघर्ष समिति अस्वीकार क देने छैक। छानबीन समिति में आंदोलनरत पक्षक सेहो प्रतिनिधित्व करबाक संघर्ष समिति के अड़ान रहल संयोजक सुमित्रा यादव जानकारी देने छलीह। प्राथमिक विद्यालय राहत शिक्षक के नियुक्ति मिति आ लाइसेंस जारी मिति मिलान कर छानबीन कर के आंदोलनरत पक्ष सम्मिलित छानबीन समिति गठन कर के फर्जी चिट्ठी के आधार पर नियुक्ति केनिहार प्राध्यापक के कार्रवाई अविलंब एकमुश्त दरमाहा उपलब्ध कराबा के सहितक मांग रखैत संघर्ष समिति विगत 7 दिन से जिला प्रशासन कार्यालय के आगा के लिए अनशन करैत आबि रहल अछि। अवैध निजी विद्यालय पर कार्रवाई के समय 9 सूत्रीय मांग रखत आंदोलनरत निजी विद्यालय शिक्षक संगठन धनुषा आई जिला शिक्षा कार्यालय धनुषा में तालाबंदी का अपन आंदोलन के निरंतरता देलक अछि। संगठन द्वारा कयल गेल तालाबंदी के कारण कार्यालय के कामकाज आइ प्रभावित भेल अछि। अवैध निजी विद्यालय बंद कर के निजी विद्यालय सभक संबंध में अनुगमन समिति द्वारा कयल गेल अनुगमन प्रतिवेदन कार्यान्वयन एसएलसी परीक्षा में अनुगमन के सुविधा एवं केन्द्राध्यक्ष के स्थान पर सुनिश्चित कर के सहितक मांग रखैत संगठन आई जिला शिक्षा कार्यालय में धरना देने छल। एम्हर नेपाल रहल शिक्षक हक संरक्षण यूनियन धनुषा सेहो जिला शिक्षा कार्यालय संग भेल 4 सूत्रीय समझौता कार्यान्वयन कर के मांग कर जिला शिक्षा कार्यालय में तालाबंदी केने छल। यूनियन विद्यालय के पठन पाठन ठप कर शिक्षा कार्यालय में तालाबंदी करा के घोषणा केने अछि। नेपाल आयल निगम आंदोलनरत टैंकर व्यवसायी बीच आई 4 बुंदे सहमति भेला बाद पेट्रोलियम पदार्थक आपूर्ति सहज भेल अछि। आइ निगम के कार्यालय काठमांडू के बब्बर महल में भेल द्विपक्षीय छलफल में भारत में मारल गेल मजदूर के परिवार के 8 लाख रुपया राहत देबऽ के, ढुवानी मजदूर के 5 लाख रुपया के बीमा के व्यवस्था, मजदूर के सुरक्षा के जिम्मा निगम के लेबऽ पड़ऽ के लगायतक सहमति भेल अछि। सहमति पश्चात टैंकर व्यवसायी सब ईंधन ढुवानी करऽ पड़ऽ के लेल तैयार भेलाक कारण आइ आपूर्ति सहज हैत निगम के प्रवक्ता शिव प्रसाद पुरासनी जानकारी देने छलखिन। प्रधान न्यायाधीश के प्रधानमंत्री बनाबऽ के नहि मिलत अधिवक्ता ओम प्रकाश आर्याल द्वारा दायर रिट ऊपर आइ सर्वोच्च अदालत दोसर आदेश सुनौलक अछि। न्यायाधीश गिरीश चंद्र लाल के एकल इजलास देने आदेश में फागुन 30 गते भीतर लिखित जवाब पेश करऽ के आदेश देल गेल अछि। सर्वोच्च रिट के चैत 1 गते मात्र विशेष इजलास में सुनवाई हैत जनौलक अछि। एहिसँ पहिने भरतमणि जंगल द्वारा दायर रिट ऊपर अहिना आदेश सुनबैत फाल्गुन 24 गते के विशेष इजलास हैत निर्णय सुनाओल गेल छल। सर्लाही में प्रहरी भरुआ बंदूक सहित एक गोटे के पकड़ाव कलक अछि। गौरीशंकर 4 निवासी 26 वर्षक कुष्मान तामाङ के पुलिस भरुआ बंदूक एक थान सहित पकड़ाव केने छल। गौरीशंकर 4 हटकर बाइक से जंगल से लोड भेल भरुआ बंदूक सहित पकड़ाव कयल गेल इलाका प्रहरी कार्यालय भक्तिपुर जनौलक अछि। एहि बीच भन्सार छलि नेपाल लाबि रहल 140 टा खसी आ 170 किलो सुपारी पुलिस बरामद केने छल। बरामद कयल गेल बकरी आ सुपारी के आवश्यक कार्रवाई के लेल जिला भन्सार कार्यालय के जिम्मा लगाओल गेल पुलिस जनौलक अछि। जिला प्रशासन कार्यालय रौतहटक प्रमुख जिलाधिकारी जीवन प्रसाद ओली बिना कारण गाम में नहि जायवाला गाँव विकास सचिव के कार्रवाई कयल जायत बतौने छलखिन। सदरमुकाम गौर में रिपोर्टर्स क्लब आयोजना केने कार्यक्रम में प्रमुख जिलाधिकारी ओली कार्यालय में नहि जायवाला शिक्षा कार्यालय, स्वास्थ्य कार्यालय आ गाँव विकास सचिव ऊपर कार्रवाई हैत बतौने छलखिन। नेपाली कांग्रेसक सभापति सुशील कोइराला प्रधान न्यायाधीश खिलराज रेग्मी के नेतृत्व में चुनावी सरकार बनल था अपना के विश्वास नहीं लागत बतौने छलखिन। आइ भोर ताप्लेजुङ सदरमुकाम फुलिङ में संचारकर्मी सब संग बातचीत करैत कोइराला रेग्मी के सरकार प्रमुख बनाबऽ के प्रस्ताव एकीकृत नेपालवादी न्यायपालिका के कमजोर बनाबऽ के षड्यंत्र कर रहल आरोप समेत लगौने छलखिन। प्रधान न्यायाधीश के सरकार प्रमुख बनौला पर न्यायपालिका प्रभावित होबऽ के हुनक तर्क छलनि। ओ एकीकृत नेपालवादी आ मधेशवादी दल सब सूचना कयला पर अपने सबके हारऽ के संभावना रहलाक कारणे चुनावी सरकार गठन के लेल टारि रहल आरोप समेत लगौने छलखिन। नेकपा डैश माओवादी के कार्यकर्ता के गोली प्रहार से खोटाङ में युवा संघ नेपाल के एक गोटे कार्यकर्ता घायल भेल अछि। नेकपा डैश माओवादी नेरपा गाउँ कमिटी के लोकेन्द्र राय आ ध्रुव राय के गोली प्रहार से युवा संघ नेपाल गाउँ कमिटी नेरपा के अध्यक्ष पवन राय घायल भेल अछि। नेकपा एमाले 7 नम्बर इलाका के छठम अधिवेशन के प्रचार प्रसार कर रहल समय घर घुरि रहल अवस्था में बीतल राति 9 बजे पवनी ऊपर भरुआ बंदूक से प्रहार कयल गेल जनाओल गेल अछि। पविन के एखन जिला अस्पताल खोटाङ में इलाज भऽ रहल अछि। गोली प्रहार में संलग्न दुनू गोटे फरार रहल अछि। तत्कालीन जनयुद्ध के समय में चितवन के वादर मुडे में भेल घटना में पड़ जान गुमोने मृतक के परिवारजन के एकीकृत नेकवावादी पार्टी के कोष से राहत स्वरूप 60 लाख रुपया देबा के निर्णय कयल गेल अछि। अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड निवास लाजिम पाठ में आइ भोर बैसल पदाधिकारी सभक बैसार से एहन निर्णय कयल गेल अछि। बीतल बृहस्पति दिन चितवन के माड़ी पहुंचल अध्यक्ष प्रचण्ड सरकारक दिस सँ 60 लाख के राहत देबा के घोषणा केने रहितो सरकार कोनो चाँखि देखौलाक बाद प्रचण्ड पार्टी के कोष सँ देबा के निर्णय करने छलखिन। साल ट्रेडिंग कॉर्पोरेशन लिमिटेड डिपो कार्य असम मंगलसेन में 14.5 लाख से बेसी के भ्रष्टाचार भेल खुलासा भेल अछि। साल ट्रेडिंग के कर्मचारी सब प्रधानमंत्री कार्यालय के हेलो सरकार में उजरी पड़लाक बाद छानबीन के क्रम में 14,52,623 रुपया भ्रष्टाचार भेल खुलासा भेल अछि। उजरी पड़लाक बाद सहायक प्रमुख जिलाधिकारी हरि कृष्ण गिरी के संयोजकत्व में गठित छानबीन समिति के गोदाम में जमा रहल कहल गेल 1614 क्विंटल 2 किलोग्राम नून अफूग रहल बुझबा में आयल अछि। सर्लाही के अवैध हाथ हथियार मुक्त जिला बनाबऽ के पुलिस अभियान शुरू केने 4 दिन बितलाक बादो एखन धरि केओ हथियार बुझाबऽ नहि सकल अछि। जिला प्रहरी कार्यालय सर्लाही लाइसेंस नहि भेल हाथ हथियार, गोली गच्छा, बारूद सहित घातक हथियार पुलिस के बुझाबऽ संचार माध्यम से आग्रह सहित सूचना समेत प्रसारण केने छल। पुलिस 35 दिन भीतर सदरमुकाम मलंगवा में जिला प्रहरी कार्यालय सदरमुकाम बाहर लग के पुलिस चौकी में हथियार बुझाबऽ पुलिस अभियान शुरू केने अपराध अनुसंधान अधिकृत भुवनेश्वर शाह जानकारी देने छलखिन। आब एकटा अंतर्राष्ट्रीय प्रसंग। चीन में नया नेतृत्व चयन के लेल चीनिया नेशनल कांग्रेस के बैसार शुरू भेल अछि। बैसार के उद्घाटन चीनिया प्रधानमंत्री बेन जियाबाओ केने छलखिन। राजधानी बीजिंग में शुरू भेल बैसार के उद्घाटन करैत बाओ देश में स्थायी आर्थिक वृद्धि आ भ्रष्टाचार विरोधी कार्य तथा अन्य क्षेत्र के रहल समस्या समाधान करऽ के प्रतिबद्धता व्यक्त केने छलखिन। प्रत्येक 10 वर्ष में होयवाला नेतृत्व हस्तांतरण के अंतिम तैयारी के रूप में लेल जायवाला नेशनल कांग्रेसक बैसार शी जिनपिंग राष्ट्रपति के कार्यभार प्रदान करत। आब एकटा खेल प्रसंग। ऑस्ट्रेलिया विरुद्धक 4 मैच के टेस्ट क्रिकेट श्रृंखला में भारत 2-0 के अग्रता लेलक अछि। भारतक हैदराबाद में भेल दोसर टेस्ट खेल में भारत आइ 1 पारी आ 135 रन के पैघ अंतर से हरबैत श्रृंखला में अग्रता बनौलक अछि। भारत अपन पहिल पारी में बनौने 503 रन के पाछू कर मैदान में उतरल ऑस्ट्रेलिया 131 रन में सीमित भेलाक बाद भारत जीत हासिल केने छल। एहिसँ पहिने ऑस्ट्रेलिया अपन पहिल पारी में 237 रन बनौने छल। दोसर मैच के आइ चारिम दिन में भारत अपन स्पिन घातक बॉलिंग के मदद से जीत हासिल करऽ में सफल भेल अछि। भारतक लेल रविन्द्र चंद्र अश्विन 5 आ रविन्द्र जडेजा 3 विकेट लेने छलखिन। आब तापक्रम एखन सनकपुरक तापक्रम 25 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। मधेसी जानकार फोरम लोकतांत्रिक ध्वंसा के बंदक कारणे जनकपुरक जनजीवन प्रभावित, दर्जन से बेसी सवारी साधन में तोड़फोड़। मधेसी जानकार फोरम लोकतांत्रिक ध्वंसा स्थानीय विकास अधिकारी से 2 करोड़ 60 लाख रुपया मांग कऽ गैर नैतिक चरित्र प्रदर्शन केने सर्वदलीय संगठनक आरोप। निजी संगठन शिक्षक संगठन के आंदोलन आइ सेहो जारी। आइन निगम आ टैंकर व्यवसायी बीच सहमति, ईंधन आपूर्ति सुचारू। प्रधान न्यायाधीश के प्रधानमंत्री बनाबऽ के नहि मिलल नेतृत्व सर्वोच्चक चैत 1 गते सुनवाई करत आ रौतहट में गावी सचिव कार्यालय नहि गेल तऽ हैत कार्रवाई। एहिक संग आजुक जानकी समाचार एतहि सम्पन्न होइत अछि। समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी के संग हम राजन आज्ञा चाहब। समाचारक दोसर बुलेटिन के संग काल्हि भोर उपस्थित रहबे करब। ताबे के लेल सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, शुभरात्रि।